क्या बात। यही गणेश जी हैं, भगवान भोलेनाथ के खेसारी लाल गीत गाए थे कि रउआ के जय हो, रउआ पापा के जय हो। यानी हम कहते हैं भगवान गणेश जी, भगवान आपका भी जय हो, आपके पिताजी का भी जय हो। आइए सबसे पहले गणेश जी का आनंद ले। पहले गणपति पूजे पाछे करिए काज, बीच सभा में बैठिया मेरा पत्र रखियो। कहते हैं गणेश जी से, हो मेरे गृह करो प्रवेश जी, हो मेरे काटो शकल कलेश जी, हो तेरी जय और ऐसे नहीं भक्तों, ऐसे हाथ बांध करके भगवान के दरबार में खड़ा नहीं होता, ताली बजा बजा होते। कहते हैं गणेश जी, लाल शिशु चढ़े लाल शिशु चढ़े और होवे पूजा देश विदेश जी, होवे पूजा देश विदेश जी। कोनो अपने ओहिठाम गणेश जी के पूजा जे होइ छै, कतौ भी कोनो संसार प्रारंभ होइ छै, सबसँ पहिने गणेश जी के मनबै छी हम। नहि तऽ दुआरे जोरदार जयकार होइ छै, प्रेम से गणेश जी महाराज जी। हो पूजा देश विदेश जी, हो तेरी जय। और ऐसे ही गणेश जी से हो चल लगती है दुनिया सारी, सबकी सवारी करने लगती है दुनिया सारी। मोहे दर्शन दीजो हमारे, मोहे दर्शन दीजो हमारे जी। आवाज अहाँ सब सुनै छी ने, आसपास बुझै छियै नहि? होइ होइ छै कखनो कखनो साउंड प्रॉब्लम जे रहल तऽ हम सब नीक सुनैत रहलहुँ, श्रोता नहि सुनलक। नीक लगै छै। मोहे दर्शन दीजो हमेश जी। और हाथ उठा के सभी आदमी हाथ उठा के ताली बजाते हुए होते। और ई भजन के ये अंतिम पंक्ति छी, जिनका जिनका गणेश जी से कृपा करेबा के हुए, जीवन में कोनो विघ्न बाधा हुए ओकरा मिटेबा के हुए, तो हम चाहब जे ये अंतिम पंक्ति में सब आदमी हाथ उठा के ताली बजबैत और आनंद लैत। अखन नहीं बजबे के छै ताली, हाथ पहिने उठेबै तब ने ताली बजेबै। हाथ उठा के आ जोरदार जयकारा होना चाहिए। प्रेम से बोले गणेश जी महाराज की क्या बात है। लेकिन एखन हमरा सुनाई नहीं दिया, अहाँ सब जय कहै छी कि हाय कहै छी। धीरे धीरे हम स्पष्ट करब। हो मेरा पूरन हो दरवेश जी, और ताली बजाते हुए होते थे। मेरे